बेसी नहीं बात बुझले। बाप बाप है आठी भाई है, बेसी हमरा नहीं सिखाइए। हम कोन खराब बात कह देली? आय हम कहै छी अकेले मर मर के कमाए, भाई के कनी विदेश तिदेश पठा देते, वही कहली। कोन बड़का भारी बात कहलिए? और घर में तो फिर कोनो वैल्यू नहीं के हमरा बड़ा दुख लगैत रहे। बाबू जे कह भौजी नीक नहीं पकड़ल हो की। जहिया से भैया के बियाह भेले ना, अपना सबके घर में तो कुछ गुदान में नहीं करे, सार पेट भर खाना नहीं कहियो खेली हम। ओ तऽ हमहूँ देखै छी, आबऽ दै छी टिकुआ के, कहबै ओकरा घर वाली के समझो, आ समझलो तऽ समझलो, आ नहीं समझलो तऽ हमरा घर से निकाल। तू चिंता नहीं कर बौआ, ऊ गेलै तऽ हमरा टेंशन है, तब तोरा बियाह करा देबो। भैया तो ओकर चिकन मुहिया के लोभ में पड़ गेल हो, सूरते पर उड़ गेल हो। सार एकोटा बाते ने बुझे ऊ। कथी भेला? आइ रो। हाँ। घर वाली के बड़ माथा पर चढ़ा के रखने छी की है? हो कहाँ माथा पर चढ़े छी? अभी तो हम डांट के लिए बात तऽ कहते रहे छी ओकरा हम। हाँ तऽ ओते जे जोर जोर से चढ़ के जे बात कहबी तऽ उ थोड़ा गुदानतौ। मारलो से कतनो मारबी ने तैयो ने उ बुझे वाला हो। ओकरा कनि प्यारे से समझा, तकर बाद अपने बुझते। बात ई है कि भैया के भौजी के वैल्यूए नहीं करी है। करते केना, सार के मुंहो है वैल्यू करे जो कर। तऽ कथी करी हम, मार के फेंक दियै? ओकर डांट फाट के रखो जा। भैया के बात कहो पड़ी, हमरा लाज लगिया। बाबू दिन कर दी दादा सब छिरै। तोरा बेर बेर कहै छियौ एकरा ओहि गाछी नहि जाय दही, केला जाय दै छी? दमियान काकी हम नहीं जाय दै छी, अपने चल जाय है धिया पुता है। हाय ओहि गाछी जेतै तऽ एकरा जिंदा नहि छोड़तै। हाय एकरा बचा कऽ राख, एकरा पर नजर हो गरैने, नजर हो गरैने। नहीं जतै अहाँ ठीक कऽ दियौ ना। हाय चलि गेलै ठीक से सीधा। बौआ केहन लगै मन? हम तो मारै छियै। ठीक है, हाँ कैला नहि मारबै? तऽ एकरा मती घुमा दियौ ना, ओहि गाछ दिसन नहीं जैती क्या? ले चुप्पे चापे बुथी गाछी नहीं जइहे, जेबो करिहे तऽ बाजि कऽ जइहे, गीत गबिते या ताली मारिते आवाज सुनतो तब चुड़ैल भगतो, आ नहीं जे बजबे कुछो तऽ धऽ देतो। मती घुमा देलियै। लाचरा पर ई लऽ कऽ जा, जतऽ सुतै है ना सिरहना ने बान्हि कऽ धऽ दिया, कुछ नहीं होते। चाहे बैसू ने बैसू। कथी बैसू ये मनसा, अहींके बड़ चिकन है। कथी भेल से? दू तोरी के ना साउस है ना ससुर है, कोई कुछो कहे वाला नहीं, अपना मन से जे करे छी से करे छी। हमरा सबके किस्मत खराब। ये साउस नहीं हब तऽ की भऽ गेलै? घर वाला तऽ हाँ, घर वाला तऽ अहाँके होत समझैत। दू तोरी के सबसँ बड़का हमर साउस कहै छी ने तऽ हमर घरेवला है। साउस जे बात नहि कहै, ससुर जे बात नहि कहै, ओ हमर घरवला कहै। कथी कहू गे माय गे। आ ये घरवाला घरवाली छियै तऽ एके बार जीवो ना करतै। कि जान गेलियै, घरवाली जकाँ बुझबे नहि करै, हमरा हरदम बच्चा जकाँ डोंटित रहै। ये आ ओहो से नहि होइए नहि कतौ से माटि मरबा के खिया दियौ ने, पढ़ा उढ़ा लू, अपना दिसन मन घुमा लू ने दुल्हा के। कुछो होते तऽ नहि ने? कुछो नहि होत। जेना अखन ता लड़ैए नहि तऽ अहाँके बात करत, अहाँ जे जे कहबै से से करत उ, आ झगड़ा लड़ाइ नहि होत कहियो। तब तो हम दोसर लग कैला जाए? तब तो हमर माइए एक नंबर बड़का धमिया है, नहीं ओकरे से करा लेबी ने। हँ ये ठीके बात कहै छी, आ चिन्हार रहल तऽ नीक रहल। अहाँके माय हबै, आरो जाउ ने कहबै ओकरे। आब सेहे करऽ पड़तै। हमरा दिमागमे नहि अबै छलै ई बात, भने अहाँ कहि देली, लेकिन ककरो कहब नहि। ये हे हमर नाम नहि कहबै। नहि, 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 से ओ हमरा कहलक तऽ लोक सब तऽ हमरा मारि से देत। नहि, अहूँ महिला छी, हमहूँ महिला छी, एक दोसरके दुःख बुझै छी, ताहि दुआरे अहूँ नहि कहू, हम नहि ककरो कहब। होतै ये। हम जाइ छी माइके फोन कर। होतै, जाउ। देखै छी घर खुजले है आ घर में नहीं आदमी, घर छोड़ के कत्ता चल गेलै तेहन समझे ना। तू जाना ना, तू जाना ना, बाहर से काम करके आओ, आ मेहनत करके आओ, आ घर में खाना नहीं बनल है, आ कतई पता नहीं। वो सार के सोचत चाही ना। कथी भेला? आइ रे कत गेल छी? चौक पर गेल छलियै। ता चौक पर जाय लागी होय हो, आ घर वाली घर में नहीं रहते, नहीं ध्यान रह आओ। भौजी का है? हमरा की पता, हम तऽ चौक पर छलियै ना। ए तोरा कुछो नहीं पता हो हैं? हम सब नौकर छियै, अब तू खाना बना के दा हमरा सबके, हम सब हाँ। खबै। इहो सार बेटी दिमाग खराब करके धऽ देने हमरो। आ तू तो सार सबके दिमाग खराब कर सब सब तोरा बस है, गेलै महारानी। कतऽ गेल छलियै? कतऽ गेल छलियै? मन साहब होते गेल छलियै। कथी करे गेल छलियै? पंचायत करे? नहीं नहीं, महारानी के कुछो नहीं कहो। देखो कौन है? हे हे गंगा जमुना बहले पतिया भी हम साई के पतिया भी छै। हमरे घर वाली ना है, साथ काट के काट दी। अभी तक खाना नहीं बनेने। काका खाना तरकारी मात्र बनाओ। तो बनावे के चल। तू कैले हाथ उठबै छी? घर वाला तऽ उठेबे नहि उहे करै। तक सामने मुंह तक है। है बोकिया तऽ कथी करतै? कथी करी हम? मारा ना मारा ना। हाँ मार दू हमरा, मार दू सब गोरा। आई आई घर में हमर कोनो वैल्यू नहीं है। तो भेलू ना तो चल ना तो नो भेलू। हाँ तो चल जाइ छी ना। भाग भाग जो ऐसे। जय धर ई झुनझुना मोबाइल कुछो नहीं बजे है। बचतै केना? आँय मुहे से दूरे से कहै छलियै चल जा ना चल जा ना, चार थप्पड़ मारती से नहीं होतै। ओकरा कते मारी छी नहीं देखित रहै छी तू। आब के खाना बनतै? जो तू ही बनोगे। ए छोरा नहीं, पेट पीटा पेट पीटा। खाना बनोगे ना? बना के खोगे जो। के बना बना तब तब बियाह कर ना तो। आये धमियान दीदी। हाँ कहली कहाँ गहमा छोड़ के कतौ ने जाइ छियै? नो कहाँ कतौ जा कथी भेलौ बेटी? बौआ गने खबर देले हन पुछारी कथी भेलै बेटी के? के खुशी से आयल रहती तब ना खबर गई थी के दुख से आयल छी। गे हमरा बेटी के कोन दुख पड़ि गेल तो वास्ता कथी भेलौ? कथी भेलौ? ओहि घर में हमर कोनो वैल्यू नहीं है। सब घर हरदम डटते रहे जना ओकरा सबके जन्मल धिया पुता रहती। मेहमान कुछो नहीं बजे हां। अरे उ मरकी वाला उहे थार हमर सबसे बड़का काल है। ये नहीं पीटे है कि कथी नहीं करे हमरा दिन रात हमरा थूरी। अखने जा हम बेटी सब बतियाइ छी तकरा बाद साँझ में भेट। अच्छा के घरे बियाह करा देले गे के कोई हमरा दिसन नहीं है। नहीं कर बौआ सब चीज ठीक भ जेतै। हमरा दिसन कोई नहीं है गे, हम कथी करूगे? हाय काहे काहे के हम तोरा अपन दुख कहै छ तो फूक फाक करे जे के कोई हमर ये है फूक तोरा काम धर तो चाहे धर इनके सारी खराब हो जेतौ। धर ना नहीं हो तो कथी खराब। होई? अच्छा थो ई अच्छा इतने अच्छा से कथी कथी चाउर होतै से कथी भात कनिका ल क ओकरा भुजा जका भुज दिए बुझले आ ओइमे मिक्स क क आ मेहमान के खिया दिए। हमरा दोसर से लेना देना नहीं है, मेहमान के खिया देबे सब दुख दूर भ जेतौ। जो हम कहै छु ना हमर जवाब है टकुआ। जे जे कहबी से से करतौ। जे जे कहबी से से करतौ तोरा पर। हाँ प्रेम जगतै त झगड़े लड़ाई नहीं होतौ। जा तो तू पहले कह चाहे हम चार पढ़ा को तो पठा देती। हम की जान गेली गे, हम ओते सोचबे नहीं केली। जा और मन कोमल है ने गे my. वेहे त तू बजबे नहीं करै छे। मेहमान के खिया खिया दिए जो। सुनू ना अहाँके मुरही बड़ पसिन है ना, ताले मुरही खाओ तब तक हम रोटी सुख ले नहीं ताले खाओ ना, भूख लागल है ना, रोटी भुजिया हम बनबै छी ना खा ले ताले ताले बनबै छी। मुरही के देले हेरो लात देले खाइ छी। ना ना जा खा जा बाबू। ए बाबू खा लेल कि दोसर प्लेट में ला। है ई बाबू खा लेल गए, आटियो खा लेल गई। हां हमर जान। ए नहीं खाए के चाहिए, बाप है भाई है खेबे कर मारते के थप्पड़ रे। भैया अगर हमरा जान के जो कुछो कहला ना तो तोर जान निकाल लेबो हम। 450 नाप देबो हट। जान आके आने डेराओ हमर जान। ए कथी भेल तोरा? बाबू ये है आहा जे चीज मांगू हम नहीं लागी तैयारी थी हमर जान। आके लागी हम हो बाबू सब हाजिर हमर जान। आहा के खाना नहीं बनवा पड़ते जान, हम ही बना ले। तू केला बनेबा? अपना जान के लागी अपना हाथ से प्यार से हम खाना बनाबे हमर जान। कथी खिया देली के बाबू? कुछ नहीं खियल के प्रेम वाला रस। I love you, I love you. ए बाबू आप हंस गेलियै। हमर जान, हमर जान, जाओ जा। कथी भेलै एकरा सबके? छोड़ के नहीं जाओ जा। आइए दीदी। हाँ। फूलो बौआ केना करो है? बड बढ़िया। हम अच्छा तो पढ़ कऽ देलियै। हाँ। आ छोरी बड़ नीक से रहतै, से फोनो नहि करियौ। कथी भेलैया, कथी भेलैया बेटी? जानू। गे माई, तू जे देने छली ना अच्छा। हाँ। गे गलती से दुनू खा लेलकै। हौ भगवान, रुक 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 रुक। जानू, हमरा से दूर नहीं भागू ना, हम अहाँके बहुते प्यार देब। चलू ना घरे, कैला आया? जाइ छी, जाइ छी, जाइ छी, जाइ छी। चलू ना जान। मर भाई के। कथी भेल छलियै? आइया केना चले ये रौ? नहि कथो समधि एलिया तऽ बैठब। कथी भेल छलै एकरा सबके? केकरा कथी भेल छलै? तोरा सबके। हे, कहाँ कुछो भेल छलियै? तऽ केना ओकरा जानू जानू कहै छलियै तू सब? भौजी के हम जानू? हाँ। हे, केहन बात बात छै? कथी करै छलै एकरा? सुन सुन सुन, स्थिर रहू। अहाँ सब हमरा बेटी के मान दान नहि करै छी। तीनू बाप ते मिल के हमरा बेटी के टॉर्चर करै छी। हाँ। ओहि चलते हम चार पढ़ के छलियै देने जे मेहमान के खिया दियै, मेहमान तोरा मन में रहतौ। आ वो अहाँ नहि खा के ई दुनू छलैया खा लेने, एतबे बात छै। ए ए, पागल औरत, दिमाग ले हो। कथी भेलैया? तू और चार पर के हमर बेटा के लागी भेजने छलिया। जा तऽ हमरा बेटी के दुख होते तऽ छोड़ि देब। तू तोहर बेटी गलती कर दो, बेटी के ले जाके हाथ चाहिए। कोन गलती केलकै हमर बेटी? पूछ आप कहिए, कही कथी केलकै? पूरा गलती करी उ। ए, घर में केकरो वैल्यू नहीं करिए, घर में कोनो काम नहीं करिए, टाइम पे खाना नहीं बनबी है। से बात नहीं, देखियो हम कहै छी, घर में एते गोरा छी आ काम करवाने हम अकेले छी। खाना बनाऊ, बर्तन माजू, घर साफ करू, कपड़ा खींचू, कोन काम नहीं करे पड़ी। जौन बन रहे अकेले ते ते के रोटी बनाओ, भुजिया बनाओ, दाल बनाओ, नहीं सकै छी माय। कैला नहि सकै छी? कोनो कोनो गलती भऽ जाए ई सब तेना हमरा डटे है जे हम कोनो काम नहीं करी छी। से नहि, देखी तोरो गलती हो। अकेले घर में पुतोहु बन के गेल छी तऽ खाना पीना तऽ तोही बनेबे ना। कि तऽ हमरो शरीर है ना कि हम नहीं तऽ शरीर है, बुझलियै। आ समधि, अहूँ सबके तऽ गलती है। दे नहीं लोग के हो ये तऽ लोग पोल्हा के लोग के काम करबा चाही कि डांट हट के करऽ चाही? देखो, अहाँ अपन भाषण नहि दियौ, हम सब आब बुझि गेलियै। आ कनिया के होते जे भीड़ पड़बे कर छै तऽ हमरो सबके कहल चाही ने। हाँ तऽ। ठीक है कनिया, टेंशन नहीं कर। आब अठिबो के इहे लगन में बियाह करवा देबै तब ओते भीड़ नहीं पड़ता तोरो काम काज में। जो नीक से रहिए जो पूछा ने। है एहि चीज लागी नहि डटबै हम। नहीं, नहीं, नहीं। चल मेहमान, नीक से प्रेम से रह। एकरो समझा दे फोन करके। ठीक है बेटी, है झगड़ा लड़ाई नहीं करब, नीक से रहब। चल चल। जा।